हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिला में बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत ही टेस्टी स्नैक्स रेसिपी यानी इवनिंग रेसिपी लऽ के एलहुँ जे चाय के साथ या जब छोटी मोटी भूख के लेल बना सकै छी। और चलू दोस्तों, हम बना के देखबै छी। वीडियो में लास्ट तक बनल रहब। एतऽ हम लहसुन, आदि आ मिरचाइ लऽ लेलियै। अगर लहसुन नहि खाइ छी तऽ नहियो दऽ सकै छियै। और मिरचाइ अपना तीखा अनुसार कम ज्यादा लऽ कऽ बना सकै छी। एकरा हल्का पानि दऽ कऽ हल्का मोटा दरदरा पीस लेलियै। हम एतऽ पेस्ट नहि बनेलियै, अगर इच्छा यऽ तऽ पेस्टो बना सकै छियै। आब एना मसाला तैयार भऽ गेलै। आब एना हम लेलहुँ मखाना एक प्लेट, बिना नापके कम ज्यादा लऽ कऽ बना सकै छी। आओर लेलहुँ हम कच्चा मूँगफली, आओर ई सब सबके बहुत ही पसन्द अबै छै। आओर एक बाद लेलहुँ आधा कपके बराबर बादाम। ये सब सबके घरमे उपलब्ध रहबे करै छै। ओहिके बाद लेलहुँ हम काजू। आओर एहि तरहके नाश्ता ने सबके बहुत ही पसन्द अबै छै। आओर एहि तरहके बनेबै ने तऽ बच्चा आओर बाजारोके सामानके लेल तंग नहि करतै। एहिमे बेसन, हल्दी पाउडर दऽ देलियै जैसे कि पीलापन रहतै। आओर ई तऽ ई लेलहुँ हम जीरा। आओर ओहिके बाद लेलहुँ कनि हींग, एक रत्ती हींग लऽ लेलियै। आ ओहिके बाद लऽ लेलियै हम अजवाइन। आओर एहिके बाद मंगरैल यानी काला जीरा। आ ओहिके बाद लऽ लेलियै नमक। नमक हमरा ध्यान रखैके छै, ज्यादा नहि दैके छै, हिसाबेसँ नमक देबै स्वाद अनुसार। आओर एहिमे जे हम लहसुन, आदि, मिरचाइके जे पेस्ट जे बनौने रहियै मोटा दरदरा, ओ दऽ देबै। आओर एहि तरहके नाश्ता ने बहुत ही पसन्द अबै छै, बहुत ही टेस्टी क्रिप्सी करारी कुरकुरी बनिकऽ तैयार होइ छै। ओना सब कोइ बनेबे करै छथिन, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। आओर एक बेर अगर बना कऽ देखबै दोस्तों, बहुत ही टेस्टी बनै छै। आओर एकरा हम बढ़िआँ जकाँ मिला देबै। मसालावला जे पानि छलै से कनि हल्का दऽ देलियै। अगर हँ दोस्तो, अगर कम बुझायत तऽ आओर एक चम्मच बेसन लऽ सकै छी। हम एतऽ कनिए कनिए लऽ कऽ हम देखेलहुँ। अगर इच्छा यऽ तऽ ज्यादा कम लऽ कऽ, एहिमे नाप नहि छै, जेना अपना पसन्द ओहि अनुसार बना सकै छी। आओर एगो हम दऽ देलियै एहिमे मखानावला। देखियौ कते नीक भऽ गेलै। आओर तेल जे छै से कनि गरम हेतै तबे दऽ देबै। ज्यादा धुआँ निकलऽ लगतै तब नहि देबै, किएक तऽ ओ तुरन्त जलि जेतै। आओर बढ़िआँ जकाँ जे बेसन जे ऊपरसँ छै नहि बढ़िआँ जकाँ अथी हेतै क्रिप्सी। आओर देखियौ एनाहिए कऽ कऽ 2 से 3 मिनटके बाद, आओर गैसके जे ताव जे छै एकदम मीडियम रखबै। आओर धीरे धीरे कलर चेंज भऽ जेतै। अगर हँ दोस्तों, अगर इच्छा यऽ तऽ एहिमे आओर मसाला ऐड कऽ सकै छी, लेकिन ज्यादा मसाला बढ़िआँ नहि होइ छै, टेस्ट आओर खराब कऽ दै छै। आओर देखियौ कते नीक क्रिप्सी बनि गेलै। आब एकरा हम जालीमे निकालि लेलियै ट्रेमे, जैसे कि जे एक्स्ट्रा तेल रहतै ने ओ निकलि जेतै। आओर दोसरोवला हम दोसरो घानी हम दऽ देलियै। आओर एनाहिए कऽ कऽ उलटि पुलटि लेबै। आओर ध्यान रखैके छै जे जरै नहि, आओर बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। आओर हँ दोस्तो, चैनलके सब्सक्राइब नहि केने छी, चैनलपर पहिलुक बेर छी तऽ जरूर दोस्तो चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। हम बहुत ही सिम्पल तरीकाके रेसिपी लऽ कऽ अबै छी, जकरा बनेनाइ बहुत ही आसान छै, जब मन तब बना कऽ खा सकै छी। आओर देखियौ आब एहिमे देखियौ तेल लेकिन नहि निकललै। हमरा होइ छलै जे तेल निकलतै, लेकिन नहि निकललै। आ देखियौ कते नीक क्रिप्सी कुरकुरी बनि गेलै। आओर एकरा ने ठण्डा भऽ जेतै तब एकरा स्टोर कऽ लेबै। एकरा 15 दिन 20 दिनके लेल एक साथ बना कऽ राखि सकै छी, चायके साथ या छोटी मोटी भूखके लेल। आओर बच्चा सबके तऽ बहुत ही पसन्द अबै छै। आओर देखियौ डब्बामे चाहे कोइ शीशावला जार रहए तऽ कोइ डब्बामे बढ़िआँ जकाँ धो कऽ सुखा कऽ राखि सकै छी। आओर ठण्डा हेतै तबे रखबै, तब क्रिप्सी बनल रहतै। आओर डब्बा सबमे ने जार आरमे हवा नहि जाइके छै, हवा चलि जेतै तऽ मुलायम भऽ जेतै। आओर एहि तरहके नाश्ता देखियौ, अगर हँ दोस्तो प्लेटमे अगर निकालि कऽ खा रहल छी कनि कनि लऽ कऽ चाय समेत, अगर इच्छा यऽ तऽ ऊपरसँ चाट मसाला, जीरा पाउडर, भुना जीरा पाउडर आ काली मिर्चके पाउडर दऽ कऽ ऊपरसँ खा सकै छी। बहुत ही टेस्टी बनै छै आओर बच्चा आरके तऽ बहुत ही पसन्द। आओर एहि तरहके बनेबै ने तऽ कुरकुरे सबके लेल बच्चा आर तंगो नहि करतै। बहुत ही टेस्टी बनिकऽ तैयार भऽ गेल भऽ जाइ छै। आओर जे बच्चा जे ड्राइ फ्रूट्स आओर नहि खाइ छै तऽ एहि तरहके बनाकऽ एक बेर जरूर खियैयौ। ओना सबके बनेबे करै छथिन। फेरो दोस्तों अगिला वीडियोमे एक नया हम रेसिपी लऽ कऽ आयब। Thanks for watching. Thank you. धन्यवाद।